नमस्कार, हम छी जयंत, अहाँ देख रहल छी मॉडल खबर। इस्लाम धर्मावलंबी सबके लेल रमजानके महीना जे होइ छै से एकदम शुद्ध मानल गेल छै, उर्दूमे कही तऽ पाक महीना मानल गेल छै। आ ओ रमजानके महीना समाप्त भेलाके बादमे ईद उल फितर एकटा पाबनि होइ छै इस्लाम धर्मावलंबी सबके, से आइ भव्यतापूर्वक जनकपुर धाम सहित देश भरि मनाओल जा रहल छै। तऽ रमजान आओर ईद उल फितरके की छै इस्लाम धर्ममे महत्व, एहि विषयमे आइ किछु इस्लाम धर्मावलंबी सबसँ बातचीत करब। हमरा सब लगमे छथि साजिद हुसैन जी, हुनकासँ पूछऽ चाहबनि जे ईद उल फितरके की महत्व छै ई इस्लाम धर्ममे। देखू, इस्लाम धर्ममे की है अपनेके जे रमजानके महीना होइ छै, जे रमजानके महीनाके बादमे रोजा रखल जाइ छै, तऽ अपनेके की है कि हमर सबके उर्दूके दूगो महीना होइ छै, एगो 29 होइ छै, एकटा 30 होइ छै। तऽ जब भी रमजानके महीनाके जब चाँद देखल जाइ छै, ओकरा बादमे हमसब रोजा शुरू करै छी। जे रोजा अपनेके की होइ छै कि शामके 6 बजके कुछ मिनटसँ पहिले अहाँके 6 बजे कुछ मिनटमे खोलल जाइ छै, आओर ओकर जे सेहरीके टाइम होइ छै अपनेके 4 बजके कुछ मिनटके, ई बीचमे कोइ खान पीन नहि होइ छै। ई अपनेके की है कि ई 30 रोजा पूरा होलाके बादमे, जेना हम पहिले बतेली कि 29के महीना होइ छै आओर 30के महीना होइ छै। जेना हमसब आइ जे ईद मना रहल छी अपनेके 29के रोजा करके कर रहल छी, हमर सबके चाँद काल्हि देखल गेलै, ई वजहसँ हमसब आइ 29 पूरा करलाके बादमे आइ हमसब ईद मना रहल छी। आओर ईद की होइ छै कि रमजानके बाद जे महीना होइ छै, ओ महीनाके खुशहालीमे आज ईद मनायल जाइ छै। कतेक ठाम काल्हियो मनाओल गेलै, अपना सबके इम्हर आइ मनाओल जा रहल छै, कारण की छै? ई की है कि खाड़ी मुल्कमे खास तौर पर अपनेके खाड़ी मुल्क अरब कंट्री जे हवे, हमरा सबसे अहाँके की है कि ओकर ऊंचाई एक अलग है अपनेके की, तऽ ओ सब चाँद अपनेके एक दिन पहिले देख लै छै। आओर हमसब की है कि अपनेके जेना नेपालमे, भारतमे, बांग्लादेशमे, इंडियामे ई सब की है एकर और खाड़ी मुल्कमे 2.5 2.75 घंटाके जे फर्क है, ई कारणसँ चाँदमे एक दिन दिनके अगाड़ी डिफरेंस पछाड़ी जब होइ छै तऽ ईद भी अगाड़ी पछाड़ी होइ छै। आ सबसे महत्वपूर्ण बात की है कि हमर सबके जे इस्लाम धर्म बतबै छै, हमर सबके जे किताब बतबै छै कि जब तक अपने चाँद नहि देखबै अहाँ रोजा नहि रहू, आ जब तक चाँद नहि देखबै ईद नहि मनाउ। आओर जब 29मे अहाँ चाँद नहि देखली तऽ ओकरा 30 पूरा कर करके अहाँ ईद मनाउ आओर रोजा रखू। मतलब जाबे तक चंद्रमा नहि देखेली ताबे तक अहाँके बढ़ैत जेतै से होइ? नहि, से नहि होइ छै। जेना अपनेके की होइ छै कि 365 दिनके साल होइ छै, बैसाखमे हो या अंग्रेजी महीनामे हो, ओनाहिते हमर सबके जे इस्लाम धर्मके जे महीना है ने, ओ अपनेके 355 दिनके मात्रे होइ छै। ई कारणसँ 29 आओर 30, अगर 29के चाँद नहि देखल गेलै तऽ 30के अनिवार्य रूपसँ चाँद होबे करतै, आ चाँद होलाके बादमे पर्व मनायल। आ ईद उल फितरमे की सब कयल जाइ छै? नमाज पढ़ल जाइ छै, दोसर कोइ बात नहि है। ईद उल फितर एक मतलब ई पर्वके नाम भेलै। जेना हमसब ईद ईद जे कहै छियै, ई महीनाके ईद उल फितर बोलल जाइ छै, आ जकरा हमसब बकरीद कहै छी कि बकरीद कहैके मतलब ओ टाइममे खस्सीके जे कुर्बानी होइ छै तऽ लोक ओकरा बकरीदसँ जोड़ै छै। असलमे ओ पर्वके नाम ईद उल अजहा होइ छै। तऽ अहूमे कुर्बानी होइ छै? नहि, एहिमे कुर्बानी नहि होइ छै। एहिमे अपनेके की खान पीन अपना घरमे बढ़िआँसँ बढ़िआँ मीठा अपन बनेलक आओर अपन साथी सङ्गतमे हो आओर भाइमे हो, दियादमे हो, सब मिलजुलके ईदके खुशीसँ मनायल गेल। ईदके नमाजके सेहो महत्व होइ छै ईदमे? देखू, नमाज की है अपनेके कि जेना 5 वक्तके जे नमाज जे पढ़ल जाइ छै ने, ओ सबसँ महत्वपूर्ण मानल जाइ छै। ओ 5 वक्तके नमाजके अपनेके ओकरा फर्ज मानल जाइ छै। ओ नमाज अनिवार्य है, ओ कहीं पर भी बख्शाइश ओ नमाजके नहि छै। अहाँ बीमार छी, ओ भी हालतमे पड़े पड़त, अहाँ उठ बैठ नहि कर सकै छी। वो जेना हमरे घुटनामे अहाँके दर्द हवे, अभी हम जे नमाज पढ़ैत रहली तऽ अहाँ कुर्सी पर पढ़ैत रहली की, मगर ई ईद उल अजहा या ईद उल फित्र के जे नमाज है, अपने कोई कारणवश अगर नमाज अगर नहि पढ़ पली तऽ एहिमे बड़का कोई गुनाहके बात नहि छै, ऐसन कोई गुनाहके बात नहि छै। 5 वक्त के जे नमाज प्रत्येक दिनके है ओ बहुत महत्वपूर्ण है, ओकरा कहीं से कोई गुंजाइश नहीं, ओ नमाज पढ़े पड़तै। अपनेके की नाम भेलै? हमर नाम मोहम्मद वसीम अकरम, हमर घर जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 5, आ हम वर्तमानमे राजनीतिक हिसाबसँ जसपा नगर कार्य समितिके उपाध्यक्ष सेहो छी। ई इस्लाम धर्मावलम्बी सबके आइ सबसँ बड़का पाबनि कही ईद मनाओल जा रहल छै, की छै युवा सबमे कतेक जोश छै, उत्साह छै ई ईद पाबनिके लऽ कऽ? देखियौ, ईद तऽ ओना एहि ईदके कथी कथी कहल जाय, ई तऽ हर साल होयवला पबनी है, तऽ हर साल युवा सबमे हर युगके जे युवा छलै ओहिमे खासे बहुत ही ज़्यादा हर्ष उल्लासके साथ मनायल जाइ, कैला कि ईदके मतलबे है अहाँके बहुत सब्र आ बहुत इम्तिहानके बाद एक महीनाके जे अहाँके कठिन एकटा रमजानके जे रोजा राखि कर करके ओकरा बाद रोजाके टाइममे नमाज कुरान, रातिमे तरावी, फेर भोरे अहाँ यदि शहरीके टाइम देखबै तऽ भोरे 4 बजे उठिके जखन लोकके एकदम गहरा नींदमे रही लोग तखन अहाँके नींदके बिझोइलके अहाँके शहरी खा करके तखन नमाज पढ़िके कुरान पढ़िके अहाँके एकटा जे एक महीनाके जे कठिन जे परिश्रम रही है, ओ परिश्रमके बाद अल्लाह तालाके तरफसँ एकटा गिफ्ट आ सौगातके स्वरूप जे है खुशीके साथ मनाबैके लागि ई पबनीके जे है आरम्भ भेल छलै हँ, जाहिके कारण युवा से लऽ करके हरेक वर्गमे और हर युगके युवामे एहि पर पबनीके लऽ करके बहुत ही ज़्यादा हर्षोल्लासके साथ ई पबनी मनायल जाइ छै। इस्लाम धर्ममे ई पाबनिके की महत्व छै बुझल? इस्लाम धर्ममे वास्तवमे जेना हम अभी व्याख्या करि देलियै कि ईद उल फित्र जे है, ईद तऽ ओना ईदके मतलब है खुशी, लेकिन अभी वाला जे ईद है एकर पूरा नाम है ईद उल फित्र। तऽ ईद उल फित्रके जे महत्व जे है, ई जेना अभी हम उल्लेख करले छलियै कि अपनेके एक महीनाके कठिन परिश्रमके बाद ये ई अल्लाह ताला ये के तरफ से रमजान जे के है महीना के रमजान के बाद ई एकटा गिफ्ट स्वरूप है अहाँके कि 30 दिन अब अहाँ मेहनत कर लेली। जेना हम कहै छी ने कि मतलब एग्जाममे कोनो चीजके लागि हम मेहनत करली है तऽ आफ्टर एग्जामिनेशन हमरा डिग्री भेटिए, हम रिजल्ट दै छी, एग्जाम दै छी, रिजल्टमे पास होइ छी, ओनाहिते एकटा कठिन परिश्रमके बाद ई एकटा अहाँके रिजल्ट स्वरूप जे है एकटा अल्लाह तालाके तरफसँ देल गेलै। ई वास्तवमे इस्लाममे एकर अधिकतम महत्व छै। की की कयल जाइ छै ईदमे, खास कऽ कऽ ईदके दिन इस्लाम धर्मावलम्बी सब केना कऽ मनबै छथिन? ईदके देखियौ, ईद ईद लगायत अन्य जते भी पर्व है उ सबमे हमरा सबके धार्मिक महत्वके हिसाबसँ सुन्नत अदा कयल जाइ। सुन्नतके मतलब है जेना हमर सबके पैगम्बर मोहम्मद साहब जे रास्ता बतेलखिन हँ कि मतलब केना पबनीके एकटा सौहार्दपूर्ण अहाँके करैके हइ, तऽ ओहिमे अहाँके ईदोके लागि कुछ कुछ सुन्नत सब हइ, जेना भोरे उठि कर करके जे हइ अच्छे से अपना आपके नहा करके पाक पवित्र करनाइ, ओकरा बाद अच्छा से अच्छा अहाँ देखले होबै कि सब बच्चा से लऽ के वृद्ध तक नया लुगा जे हइ ईद उल फित्रमे लगेबे करिए, तऽ एकटा ईदमे नया लुगा लगनाइ ओ एकटा सुन्नतमे हइ। अहाँके सुरमा लगनाइ ई सुन्नतमे हइ। अहाँ नमाजमे आबैसँ पहिले जे हइ ऑड नम्बरके कि तऽ एकटा कि तऽ 3टा कि तऽ 5टा खजूर खा कर करके ये अतऽ अहाँके नमाजमे आबैसँ पहिले जे फेर एहि ईदमे खायल जाइ हइ, लेकिन बकरीदमे अहाँके खजूर नहि खायल जाइ हइ, जाले तकके कुर्बानी नहि होइ ताले तकके हमसब पानिओ नहि पीबै छी। बकरीदमे कुर्बानी, एहिमे कुर्बानी एहिमे कुर्बानीके नहि छै, ताहिके लागि हमसब खोलिके अबै छी रोजा, ताकि ई एकटा स्वरूप है कि वास्तवमे हमसब एक महीना जे दिनके टाइममे कुछो नहि खान पी करै छलियै, आइ ओ खुशीके मौका है कि हमसब नमाजसँ पहिलिए खा पी कर करके आ रोजामे नहि छी, आ बिना रोजाके हालतमे हमसब आ करके एतऽ नमाज पढ़ै छी, तऽ ई एकटा महत्व जे है धार्मिक महत्व ईद। पछिलका समयमे की देखल गेलै जे युवा सब ई आब कठिन रोजाके बात छै अपन परम्परा छोड़ैत जा रहल छथिन, तेहन देखल जा रहल छै कि नहि युवा सब सेहो अपन धर्मके पकड़ि कऽ रखने छथिन? नहि, वास्तवमे कहब तऽ ईदमे जहाँ तक धार्मिक दृष्टिकोणसँ बात है तऽ ईदमे हर्षोल्लास युवामे हमेशा रहै छै। हँ, कुछ कुछ मॉडर्नाइजेशन हर जगह देखे लागि भेट रहल है, तऽ ओहिमे अब जेना अभी हम सुन्नतवला बात बतैली है, बहुत सारा एहनो तरीका है जे इस्लामिक तरीका जे बतायल गेल है ओ अभी भी युवा सबमे जे है कनिका ओहि चीजके कमी छै, तऽ इंशाल्लाह ओ धीरे आहिस्ते जे है ओकरा यदि गेन करैके नॉलेज गेन करैके यदि कोशिश जे युवा करै है तऽ ओकरा जाहिर सी बात है ओकरा बढ़िआँसँ जे ओ नॉलेज अयबे करै छै। हमरा लगमे एक गोटे आरो छै तऽ हुनकोसँ हमसब बातचीत करऽ चाहबनि जे अपनेके की नाम भेलै? मोहम्मद आजाद सिद्दीकी। केना कऽ मना रहल छियै ईद अपने? हमरा सबके बहुत बढ़िआँ से ईद मनेलियै, एकदम अच्छा फील भेलै, अच्छा एन्जॉयके साथ भऽ रहल छै। आब एहिसँ बेसी कथी कहू। ईदमे की की सब कयल जाइ छै? ईदमे तऽ मतलब एक महीना हमसब रोजा रहलियै, नमाज पढ़लियै और मतलब इहे सब है। हमरा पृष्ठभूमिमे देखैत हैब जे जनकपुर धाम उप महानगरपालिका 8 स्थित जे ईदगाह छै ओहिठाम इस्लाम धर्मावलम्बी सबके भीड़ देखल जा रहल छै, कारण जे आइ ईद उल फितर पाबनि छै इस्लाम धर्मावलम्बी सबके, हुनका सबमे उत्साह देखल जा रहल छै। युवा, महिला, वृद्ध सब गोटे एतऽ आबिकऽ नमाज पढ़लखिन हँ। एकटा जे नमाज जे होइ छै फर्ज कहै छै इस्लाम धर्मावलम्बीमे जे नमाज करहीके चाही प्रत्येक दिन, ओहि अन्तर्गत आइ ईदके नमाजके सेहो विशेष महत्व छै। सङ्गे 30 दिन 29 दिन जे एक महीना कही जे रोजा रहलखिन हँ रमजानके महीनामे, रमजानके महीनाके इस्लाम धर्मावलम्बी सबमे विशेष महत्व छै। ओहिके बादके जे आइ ई पाबनि मनाओल जाइ छै, विभिन्न मिष्ठान सब घर सबमे खाओल जाइ छै आ एक दोसरके अंक माल करैत गला मिलके शुभकामना आदान प्रदान सेहो कयल जाइ छै। आ ओहिके बादमे जे हर्षोल्लासपूर्वक ई ईदके जे चंद्रमा जे एक दिन पूर्व देखलखिन, ओहिके बादमे ईद पाबनि मनाबऽके परम्परा रहल छै। आ ओहे उत्साह के विषयमे आइ हमसब चर्चा केलहुँ हँ। किछु गोटेसँ ईद किया मनाओल जाइ छै आ ईदके की महत्व छै इस्लाम धर्मावलम्बीमे, से चर्चा केलहुँ हँ।